नमस्कार, हम कुमार और एखन अपने सबके हम खुटौना लऽ के अयलहुँ हन। देख सकै छी खुटौनाके रेलवे स्टेशनके भवन छै जे ततेक सुन्दर छै जेकर हम वर्णन नहि कऽ सकै छी। फिलहाल वर्तमानमे जेकर स्थिति यऽ से अपने सब देख सकै छियै। अहाँ सब एखन स्टार मिथिला देख रहल छी। बहुत बेसी मात्रामे हमरा कमेंट रहै छलै जे झंझारपुर लौखा रूटके किछु किछु जानकारी हमरा दिअ, चूँकि एहि रेलखंड पर की एखन कार्य भऽ रहल छै, एकर की प्रगति छै, एहि 7 सालके बाद की एकर विकास भऽ रहल छै लगभग 7 सालके बाद, तकर हमरा किछु वीडियो देखाउ। हम अपने सबके समक्ष ताहि हेतु आइ ई वीडियो लऽ के एलहुँ हन खुटौनासँ। हम बारी बारी से झंझारपुर लौखा रूटके जतेक भी स्टेशन अछि या हॉल्ट अछि, हम सबके वीडियो अपने सबके देखाबैके कोशिश करब। अगर अपने हमरा चैनल पर नया छी, यूट्यूब पर देख रहल छी, तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, चूँकि अगला वीडियो फेर एहि क्षेत्रसँ हम आनब तऽ अपने तक सबसँ पहिले पहुँचत। और अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेजके लाइक केनाइ नहि बिसरबै। ई अपने सब देख सकै छियै खुटौनाके जे एखन स्टेशन परिसर अछि, एकरा स्पेस तऽ काफ़ी छै, स्पेसके कोनो समस्या एतऽ नहि बुझा पड़ैए। जतेक तक अखन अपने सब लगभग देखियौ तऽ काफ़ी दूर तक एकर स्पेस छै एहि जगह पर खुटौनामे, परन्तु तैयो एहिपर ध्यान नहि देल जा रहल छै एहि स्टेशन सब पर, चूँकि आवश्यकता नहि छै एहि क्षेत्रमे ट्रेनके आवश्यकता नहि छै। चूँकि समस्तीपुर मण्डलके एकटा बहुत पैघ इच्छा शक्ति जागृत भेलनि हन हुनका जे एयरपोर्ट ओ बनेथिन और डायरेक्ट एयरपोर्ट सेवा देथिन दरभंगासँ, कियाकि एहि क्षेत्रमे अपने देख सकै छियै जे लगभग 7 वर्षसँ बेसी आइ भऽ गेल ट्रेन परिचालन बाधित भेला, परन्तु आइ तैयो एहि रेलखण्ड पर काज नहि भऽ रहल यऽ। हम तैँ ई वीडियो लऽ के एलहुँ हन जे अपने सब अगर रुइ लऽ कऽ कानमे सुतल छी तऽ बस सुतले रहू। भऽ सकै छै जे 20-22 बरसके बाद एतऽ ट्रेन परिचालन हैत कि नहि हैत, ओहो कोनो उम्मीद एखन हमरा देखाइ नहि दे रहल यऽ। देख सकै छियै जे एकर की स्थिति भऽ गेल छै। अरे कमसँ कम अगर नहि परिचालन हेतै तऽ इहो सब खोलि कऽ लऽ कऽ चलि जाउ। ई कथी एते साज बाज लागल छै, कोनो जरूरी तऽ छै नहि एकर। देख सकै छियै जे हम अहाँके आओर किछु विशेष देखाबैके कोशिश करै छी। लगभग देखियौ जे मतलब की स्थिति छै एहि स्टेशन परिसरके। कमसँ कम बन्द छै, ठीक छै बन्द छै, हम मानि रहल छियै जे स्टेशन परिसर बन्द छै, लेकिन तैयो ओकर किछु कार्य किछु विशेष बात तऽ जरूर होइतै। देख सकै छियै ई घर छै और एकटा कमरा, ओहि कमराके देखियौ की स्थिति बनल छै। एतऽ पुस्तक पुस्तिका सब, एतऽ जतेक भी सामान छलै पुरना, जखन एक समय एहि रेलवे स्टेशन पर प्लेटफॉर्म अबै छलै तखुनका सामान सब देखियौ केना फेकल छै। अब मीटर तोड़िकऽ फेकल छै सबके। अगर अहाँ मीटरके जे छै से बिल नहि भरियौ तऽ अहाँके तुरंत लाइन काटि देल जायत, लेकिन एतऽ देखियौ मीटर फेकल छै ओहिना। आब ई सरकारीवला छै ताहि दुआरे भऽ सकै छै एहिना फेकल रहतै, कोनो दिक्कत नहि छै। तऽ ई अपने देख सकै छियै ई खुटौना स्टेशनके की स्थिति बना कऽ रखने छथिन समस्तीपुर मंडल। तऽ एहि द्वारा कहल जाइ छै जे बहुत क्षेत्र विकास नहि करैए, तऽ कोनो आदमीके कतऽसँ की मतलब विकास करतै एहन एहन क्षेत्र। देखै छियै एतऽ ई तेल घर, एतऽ लिखल छै तेल घर, परन्तु एकर स्थिति देखियौ जे स्थिति यऽ। आब अहाँ कहबै जे ई 7 वर्षसँ बन्द छै तैँ एहन स्थिति छै, तऽ आखिर एतेक समय लम्बा किया एकरा बन्द कयल गेलै, कोनो क्वेश्चन एहिपर नहि उठि सकै छै। कि देख सकै छियै जे ई पुरना जमानावला CPU वगैरह छै, तऽ UPS वगैरह छै राखल, जखन ट्रेन चलै छल तखुनका। तऽ देख सकै छियै ई केना राखल छै घरमे। मानि लिअ सपोज काल्हि भऽ कऽ किछु एहन घरमे घटित भऽ जेतै घटना, तऽ ई सामानके जिम्मेदार के हेतै, एकर के मतलब जिम्मेदारी लेतै? एहि सामान जे क्षतिग्रस्त भऽ जेतै या जे टूटि गेलै, जे बर्बाद भऽ गेलै, एकर के मतलब जे छै से जिम्मेदारी उठेतै? देख सकै छियै ओहिना सब किछु एतऽ राखल छै। आइ 7 वर्षसँ ई एहिना पड़ल छै। एतुक्का लोकके, एतुक्का समाजके दिक्कत भऽ रहल छै, ट्रेन परिचालन बाधित छै, लेकिन एहिपर समस्तीपुर मण्डलके या हाजीपुर जोनके या ओकर वरीय पदाधिकारी जे पदस्थापित छथिन एहि पद पर, एहि चीजके लेल हुनकर कोनो ध्यान नहि छै। आ देख सकै छी जे एकर बाद इम्हर अहाँके एरोके निशान लागल छै, लौखा बाजार जाय इम्हर। और फेर अहाँके हम झंझारपुरके तरफ अगर अहाँके लऽ कऽ जायब तऽ फेर दोसर स्टेशन सब सेहो छै, तऽ ओकरो हम अपने सबके वीडियो देखायब। ई प्रतीक्षालय से छलै, वेटिंग हॉल। तऽ देख सकै छी गाय मालके रहैवला एखन व्यवस्था एतुक्का लोक सब केने छथिन। पंखाके देखियौ की स्थिति बनल छै ई पंखाके। शायद ई पंखा अपने सब इन फ्यूचर कहियो नहि देखब। देख लिअ ई पंखा, हम जूम कऽ कऽ देखाबै छी। ई खुटौना स्टेशन पर लागल एकटा पंखा छै जे 5G टेक्नोलॉजीसँ लैस छै। और ई टिकट काउंटर सेहो छै, अपने सब देख सकै छी। ओहि काज जे हम CPU वगैरह देखेने छलहुँ, टिकटे काउंटरमे पूरा राखल रहै। अरे कम से कम स्टेशन प्लेटफॉर्म नहि चालू हेतै, नहि चालू हेतै। अपने सब मंडलसँ आग्रह छै, समस्तीपुर मंडलसँ ओ सामान सब लऽ कऽ चलि जाउ, चूँकि ओहिमे डेटा हेतै, रिपोर्ट हेतै पूरा। आओर जे भी एतऽसँ कार्यावधिके दौरान जखन ट्रेन परिचालन भेलै तऽ जे भी एतऽ कार्य भेल हेतै ओकर सब किछुके रिपोर्ट हेतै ओहिमे, तऽ ओ सब चीज लऽ कऽ चलि जायल ज्यादे बढ़िआँ रहतै। ओना ई वीडियोके शेयर करू आओर मंडल तक पहुँचाउ अगर अहाँ सबके एहि क्षेत्रमे ट्रेनके सुविधा चाही तखन, कियाकि ओ सुतल रहता, हुनका कोनो आवश्यकता नहि छै, हुनका सैलरी भेट रहल छै। कोरोना लॉकडाउनमे अहाँके जेब खाली भऽ रहल यऽ, अहाँके दिक्कत भऽ रहल यऽ, तऽ अहीँके किछु करऽ पड़त। ताहि हेतु हम अपने सबसँ आग्रह करब जे वीडियो शेयर करू आओर हुनका तक पहुँचाउ जे आखिर हमरा सबके सङ्गे ई चीज कतेक दिन तक बरकरार रहत। देख सकै छी अपने सब जे ई चीज ध्यान दैके योग्य छै, चूँकि मिथिला कहल जाइ छै एहि कारणसँ बहुत पाछू यऽ। वीडियो बेसी लम्बा भऽ जायत ताहि हम कतेक अपने सबके देखाबी एहिमे, जे किछु जतऽ अपने सब देख रहल छियै सब किछु बर्बाद भेल पड़ल अछि, लेकिन एहिपर केओ ध्यान नहि दऽ रहल अछि। एखन अपने सब ई खुटौना रेलवे स्टेशनसँ देखलहुँ ई फुटेज, वीडियो फुटेज। जुड़ल रहू स्टार मिथिलासँ। चूँकि वीडियो लम्बा भऽ जायत ताहि हेतु एकरा हम खत्म कऽ रहल छी, वीडियोके समाप्त कऽ रहल छी। अगला वीडियो के संग हम हाजिर है जे झंझारपुर लौखा रूटसँ हैत, और उम्मीद करब जे ओहो वीडियो अपने सबके नीक लागत और जरूर अपने सब देखब ओहो वीडियोके। धन्यवाद। एखन अपने सब देख रहल छलहुँ स्टार मिथिला खुटौना रेलवे स्टेशन।